बच्चा अहाँके 9 बजे करीब एलै तऽ ओकर मम्मी कहलकै, तू कोचिंग किया नहि गेलेँ? तोरा जो ओकरा नहि रहऽ देबौ, घरमे नहि खाए देबौ। तऽ ओ चलि गेलै, तखनसँ एखन तक नहि एलै। 15 वर्षीय संदीप कुमार काल्हि घरसँ 9 बजे बाहर निकलै छै और अभी तक घर पर वापस नहि एलै। बता दी जे क्लास करऽ के लेल, कोचिंग करऽ के लेल बच्चा नहि जाइ छै, तब घर पर आबै छै तऽ मम्मी डाँटै छै जे किया नहि गेलै कोचिंग। ओहिके वजहसँ बच्चा नाराज भऽ कऽ घरसँ निकलि जाइ छै, अभी तक वापस नहि एलै। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम उपस्थित छी मंगरपट्टी गाँवमे, जे राजनगर प्रखंड अंतर्गत आबैए। बता दी जे आइ काल्हि बहुत सारा खबर देखैत हेबै, सोशल मीडियाके माध्यमसँ देखैत हेबै जे बच्चा सब एतेक लापरवाह भऽ गेलै जे गार्जियनके खिलाफ शिकायत करऽके लेल थानामे पहुँच जाइ छै। वएह क्रममे आइ एकटा घटना सामने आयल है जे बच्चा कोचिंग पढ़ाइ करऽके लेल नहि जाइ छै, कतहु घूमऽ लेल चलि जाइ छै या बाहर खेलऽ लेल चलि जाइ छै। फेर जहन घर वापस आबै छै, गार्जियनके पता चलै छै जे कोचिंग नहि गेलैए। बच्चाके डाँटल गेलै। संदीप कुमारके जहन मम्मीके द्वारा डाँटल जाइ छै तऽ ओ घरसँ लापता भऽ जाइ छै। घरसँ निकलि कऽ कतहु चलि गेलै, अभी तक वापस नहि एलैए। थाना पर सेहो गेल छलै। तऽ विशेष फोटो डिस्प्ले पर चलि रहल यऽ। अगर कतहु किनको ई बच्चा दिखै तऽ नीचाँमे जे कॉन्टैक्ट नंबर चलि रहल यऽ, ओहिपर जरूर सूचना दी। तऽ गार्जियनके द्वारा अगर गार्जियनके बच्चा मिल जाइ छै तऽ अहूँ सबके कुछ पुरस्कार देल जायत। विशेष मदद करियौ एकटा इंसानियत होबऽके नाते। ई बच्चा जे विजुअलके माध्यमसँ बच्चाके फोटो देख रहल छी, अगर कतहु देखाइ दैए तऽ गार्जियनके नंबर पर जे नीचाँमे नंबर देल गेलै, ओहिपर जरूर सूचना दियौ। आ विशेष हिनके सबसँ विशेष बातचीत करै छी और जानकारी लै छी। की नाम भऽ गेल? अपन परिचय दऽ देबै। राजेंद्र यादव, मंगरपट्टी। की घटना छलै काल्हि? कखन बच्चा घरसँ निकलल? बच्चा अहाँके 9 बजे करीब एलै तऽ ओकर मम्मी कहलकै, तू कोचिंग किया नहि गेलेँ? तोरा जो ओकरा नहि रहऽ देबौ, घरमे नहि खाए देबौ। तऽ ओ चलि गेलै, तखनसँ एखन तक नहि एलै। कतेक वर्षके बच्चा छै ओ? 15 सालके। की कतऽ गेल रहै काल्हि? घूमऽ लए गेल रहै? घुमै लए कतहु नहि गेलै, एतहि रहै बैठल। एतऽसँ जखन चलि गेलै तऽ ओ एगो बच्चा एलै तऽ कहलकै कि चलबही खेलाइ लए? तऽ कहलकै, नहि, हम नहि जायब आइ खेलाइ लए। आ ओ नहि गेलै। ओकर बाद कतऽ गेलै, तखनसँ एखन तक कोनो पता नहि। कोन क्लासमे पढ़ै छलै बच्चा? आठमे। आठवीं क्लासमे? हँ, आठमे छै। थाना पर सूचना देलियै? की कहलक थाना? थाना पर आइ गेलियै सूचना दै लए तऽ थाना कहलक वला कहलक जे प्रभारी जी से आइ भरि अहाँ रुकि जाउ, काल्हि अहाँ आवेदन दऽ देबै, कहीं कतहु हेता तऽ चलि एता। आ केस भऽ जाइ छै तऽ फेर तुरते रजिस्टर भेला बाद दिक्कत भऽ जाइ छै, कहीं कतहुसँ आबि गेल तऽ ताहि दुआरे आइ भरि रुकि जाउ, काल्हि अहाँ आवेदन दऽ देबै। अगर आइ नहि पहुँचल तऽ काल्हि अहाँ आवेदन दऽ देबै। अपन रिश्तेदारीमे कतहु पता नहि केलियै जे? नहि, कतहु नहि अछि। अपन रिश्तेदारीमे जतेक रिश्तेदार अछि, सब सख्ती कऽ देले। सब घर पर आबि आबि कऽ खोज करैया किनको से जतऽ। कोनो तरहक वाद विवाद या दुश्मनी? कोनो वाद विवाद नहि। बच्चा अपना मोनसँ काल्हि घरसँ निकल हँ, अपना मोनसँ काल्हि घरसँ निकल। रिश्तेदारीमे सौंसे पता केलियै, कतहु नहि खबर? पता केलियै, कतहु कोनो खबर नहि अइ। देख सकै छियै जे गार्जियन के रो रो के बुरा हाल भऽ गेल छै। मतलब एक दिनमे एहन स्थिति भऽ गेल छै जे मतलब आँखिसँ आंसू आबि रहल छै। आ किनको बच्चा हेतै तऽ जरूर आंसू एबे करतै। अहाँ सबसँ आग्रह करब जे विजुअल पर जे फोटो चलि रहल अइ, बार बार आग्रह कऽ रहल छी, अगर कतहु दिखाई दिए तऽ नीचाँमे जे नंबर देल गेल छै, ओहिपर जरूर सूचना दी और हिनका सबके एकटा परिवारके दोसर परिवारसँ इंसानियतके नाते मिलाबऽके प्रयास करी। और बच्चोके मम्मी छै हमरा साथ, उनको से विशेष बातचीत करै छी और जानकारी लै छी। कखन बच्चा घरसँ निकलल? 9 बजे। 9 बजे सुबहमे? अभी कानून कनि जानकारी दियौ ताकि कोनो दर्शक देखथिन तऽ जरूर अहाँके फोन कऽ कऽ सूचना देथिन। कथी घरसँ की भेल रहै? की भेल रहै? कनि पूरा डिटेलमे बतैबती। पढ़ै लए कॉलेज जाय लए तऽ खाय लए मंगल। कहली खाय लए नहि दो, पढ़ै लए नहि गेल। की नाम छलै बच्चाके? संदीप कुमार। काल्हि 9 बजे घरसँ निकललै? हँ, 9 बजे घरसँ निकल। रिश्तेदारीमे नानी गाँव या फिर कोनो मामा गाँव कतहु पता नहि केलियै? कतहु नहि छै, सौंसे पता केली। देखैत हेबै जे बच्चा सबके दोस्त महिम आइ काल्हिके जमानामे ज्यादा रहै छै। सोशल मीडियाके माध्यमसँ दोस्त महिमसँ पता केलियै जे कतऽ गेलै, नहि गेलै? सौंसे पता केलियै, कतहु नहि हेतै। की लागि रहल यऽ, बच्चा कतऽ गेलै? तऽ एकटा अनुमानो हेतै ने। जहाँ मम्मी छै तऽ अहाँके सबटा बात बुझल रहतै। आइ काल्हिके बच्चाके बारेमे मम्मीके ज्यादा बुझल रहै छै बात सब। कतहु नहि, हमरा कहि कऽ कुछो नहि गेल। पूरा पता केलियै, कतहु नहि पता चललै? कतहु नहि पता। घरसँ खानो खा कऽ नहि निकलल छलै? नहि, खानो नहि खेले। मतलब खाना अहाँसँ मंगलक, नहि देलियै। क्लास करऽ लए नहि गेलियै, ओहि वजहसँ घरसँ निकलि गेलै? वएह दुआरे नहि देलियै। पढ़ै लए नहि गेला ताहि दुआरे नहि दो नहि खाय लए। देख सकै छी जे माँओके रो रो कऽ बुरा हाल भेल छै। आइ काल्हिमे एकटा गार्जियनोके समझबाक चाही। जहन बच्चा समझदार भऽ जाइ छै तऽ बच्चा अपन समझदारी एतेक ज्यादा दिखाबऽ लागै छथिन गार्जियनके ऊपर जे एहन तरहके घटनाके वजहसँ गार्जियन पूरा परेशान भऽ जाइ छै। गार्जियनके रो रो कऽ पूरा बुरा हाल छै। बच्चा तऽ भऽ सकैए ज्यादा दोस्तके पास या कोनो रिश्तेदारके पास गेल हेथिन, नहि ओहन तरहके दुश्मनी बतायल जा रहल छै। अहाँ सबसँ आग्रह करब जे ई बच्चा अगर फोटोमे बार बार फोटो देखा रहल छी और नीचाँमे हिनकर नंबर दऽ रहल छी, हम अपनो नंबर दऽ रहल छी, ताकि कतहु ई बच्चाके देखिए तऽ जरूर सूचना दिए, ताकि एकटा परिवारके खुशी खुशहाली वापस लौट पाबै। 15 सालके बच्चा कहीं लापता भऽ गेल। गेलै। भऽ सकैए गुस्सामे कोनो गलत कदम नहि उठा ले। एहिके वजहसँ अहाँ सबके अगर कतहु दिखाई दैए बच्चा तऽ जरूर सूचना दियौ, अहाँके परिवारके तरफसँ किछु ने किछु इनाम देल जायत। सब आदमीके नाराजगी आओर आँखिमे दर्द, जे एकटा गार्जियन आओर बड़का भाय होबऽके नाते सबके अन्दर दर्द झलकि रहल छै। हम बार बार आग्रह करब जे वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि ई बच्चा एकटा परिवार अपन परिवारसँ जरूर मिल पाबै। तब तकके लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।